बिगाड़ लिया। गाली देगी तू मुझे? तीन गो बिगाड़ गाली देगी? गाली देगी मुझे? गाली देगी मुझे? गाली देगी? चल, चल, बाहर का काम करो, काम करो, काम करो। चटकी, अरे हम केना घर के काम काज करबै, हम केना घर के काम काज करबै? अरे हम तऽ बड़की छी ना, हम बड़ दियादनी छी, अहाँ के अधिकार या घर के काम काज। बस करो। मेरा भाई बोले है कि बहन, मैं तुमको दहेज दे करके शादी कर रहा हूँ और तुम ससुराल में जाना और सबको उंगली पे नचाना, सबको मार पीट करके सबको काम करवाना। से कहैया अहाँके समझे? भाई? हाँ, अगर तुमको मुझसे काम करवाना था तो मेरे से दहेज क्यों ले रहे? पता छी अहाँ? हमरा कनिया के आज्ञा मारै छी। बाबू के ई लक्षण है कि बोल। अच्छा, तो तुम चट्टा मुझे सिखाओगे? तुम मुझे सिखाओगे कि मुझे क्या करना नहीं करना है? ए कमीना कहीं हाँ। का, मेरे से जुमा लड़ेगा? बाबू हो। मेरे से जुमा लड़ेगा? अरे बाप। मारे। तनको लाज शरम नहीं है अहाँ के? ए बेशरम बेहाया, तुमको नहीं लाज शरम है? तुमको नहीं लाज शरम है? मेरा क्यों लाज शरम रहेगा? यहाँ के क्यों रहेगा मेरा लाज शरम? के अरे यहाँ पर बैठे से कोनो फायदा नहीं। बैठे, एम्हर आओ, एम्हर आओ। सारा गलती बुढ़वा के है कर बुढ़वा के। ई कोन घर में छोरा के बियाह कऽ देलकै आ छोरा चल गेलै बाहर आ छोड़ देलकै एकरा आ सब पे अत्याचार कर रहलै ई। अरे चट्टी सुन, जल्दी जा, एक गिलास पानी और गर्मा गर्म चाय लेकर के आ, मेरा सर दर्द करने लगा। जा जल्दी। ए जाओ। अहाँ ठीक नहीं कर रहलियै से कहै ए छी। चट्टा सुनो, बाजार जा और हरी सब्जी लेकर के आ, मुझे जल्दी से खाना खाना है, भूख लग चुकी है मेरे को। पागल कहीं का, क्या समझ रखा है? जल्दी से 2 मिनट में, दोनों 2 मिनट में, 2 मिनट में। मेरा सर दर्द से फटा जा रहा है, मैं घर में रेस्ट करती हूँ। गद्दा गद्दा। एना नहीं चले भैया, वाला। एना एना नहीं चले बने वाला नहीं है। चलू बाबूजी के सबटा बात कह जे चलू, तब बुढ़बा जाके कहै छी, धोती के चलू। खचारते। चलू। दाबू बढ़िया जकाँ। बाप रे बाप, पूरा शरीरमे ठेही भऽ गेल हन, पूरा शरीरमे, बुझलियै? कसमस हमर देह करै है कसमस। आइ काम धंधा करे में से रोगाठी धर ले बोले छी कि शरीर में अथी घोल धर आइए ले। हम बूढ़े बूढ़े जाकऽ कमाउ आइ आ बेटा पुतहु भेलै, आब जे हमरा खुआए तऽ हम खा बैठ कऽ खायब। कम से कम बैठ कऽ खायब हम। खेतियो पथारी तऽ जाके कऽ देतियै रह कि सब बेटे पुतहु खेती करत। पथारी करै नहि छियै तऽ अखनी दुपहरियाके टाइम है, आराम करैके टाइम है अखनी। अरे चितर कोट के घाट पर लगे संतन की भीड़, आई हमरा मन करैया खैती मखान वाला खीर। बाप के हलवा खीर खाया मकान वाला। जा, बाप के हलवा खा लिया। हाँ, बड़ा चौक से खाया, चौक से। ए। चौक से खाया खीर। बेटा भऽ के यार बात तू क्या भय छारे? हाँ, बजे पड़े छै, मजबूरी बजे पड़े छै। की भेलौ से, की भेलौ? केहन के उठा के लऽ लेलक घर में, केहन के सबके हरोड़ने फिरने है कल। हमरा कनिया के मारलक हन, हमरा मारलक हन। हरहोड़ भाव हो के फिरने है। भैंसुर पे हाथ उठेतै। पहिले मारलो, कुछो कैले होते तब ना मारले। बस शर्मा रे, भाबा से मार खा के तू एल हां? भाबा से आय डॉक्टर, वो तो एक नंबर के संस्कारी घर के है, पढ़ल लिखल है, बढ़िया खानदान के है, इतने आ सुंदर वो कहीं लड़की है, मारलक है अपना हां? कलम से जोड़े के मारले हन। संस्कारी घर के बढ़िया खानदान के के। भरल छल पुताऊ के, बड़ सुंदर पुताऊ छल, एक नंबर, लाखों में एक ना। जहिया से लेना उ पुताऊ तहिया से एकरा सबके जे है, जेना बुझाय देख के जन जन भऽ गेलै तऽ मन में। जरन तऽ होबे करे, कोनो कहे वाला बात है? अच्छा, जरन होय है। तऽ? कोई बात नहीं, कोई बात नहीं, जकरा पे पड़े वह जाने है। आइ काल्हि के कन्या कोई बात हाथो नहीं। नहि उठा सकै है, मुंह लागल बात नहि कऽ दूध से सकै है। धोअल है। मर्यादा सबटा बुझै है जे हाँ, केना मर्यादा बात करैके पुरुषोत्तम राम है कन्या। हिनको बढ़िया से पैर झूठे धो फूस के के नाव आ फंसाबै छै, पूजा हमरा माय मारलक। करतन दुनू बुढ़बा बुढ़िया जा के ना, जाथिन। खैया कर। तऽ जेबे जाथिन। करे, चलू। ए, गरम चलू, गरम पका के रखले छल, खैथिन, पेट में कचमी होतन। जा चलू। चल। जाथिन खैथिन ग। जा डिप्ले दादा सतले रहिया जा। देखलियै यौ, ई कहियो बुढ़बा बुढ़िया कहियो दुनू प्राणी के लोक नहीं समझलकै। कहाँ दुनू ओकरा पुतहु से हमसब मार खलिए है। जाय दियौ ना, जब एकरा मारते ना तब पता चलते। कहली कि चलू ना, देखै छी चल। बुढ़बा बुढ़िया के चलू, केहन हमहूँ इलाज देखै करै। छी कनी, चल। ओ my God, कहाँ चला गया ये चुट्टा चुट्टी, समझ में नहीं आता है। ये कमीना कमीने को मैं इतना बोली हूँ कि चाय बना करके दो, मैं वेट कर रही हूँ, अभी तक चाय लेकर के नहीं आया। और इसी पे पीटूंगी तो फिर बोलेगी कि क्यों छोटी होकर के पीट रही हो। अरे क्या करूँ, एक तो मूर्ख गवार लोग है, बातों से समझता ही नहीं है। जब तक ये लोग को पीटो नहीं, गाली नहीं दो, तब तक समझता नहीं है। इतना मारती हूँ, इतना मारती हूँ, मेरा हाथ दर्द करने लगता है, पर ये लोग का चोट लगता है कि नहीं, समझ में नहीं आता है। चलू पूछै छै कनिया से। हमर पुतौ लक्ष्मीनिया। बेटा एते सुंदर पुताव है। हे हमर छोटकी लक्ष्मीनिया पुतौ, खाना बनल? ला ला, दुनू पानी खा ले छी का। चट्टा कहीं का, खाना खिलाऊंगी मैं जा, जा। तुमको, खाना दूंगी मैं, तुमको खाना खिलाऊंगी मैं, खाना खिलाऊंगी। कनिया वहाँ के तुम्हारा बाप का कर्ज रखी हूँ मैं। या मैं बुढ़िया दहेज दे करके शादी करके आई थी और मैं तुमको खाना बना करके खिलाऊंगी? नौकरानी लगती हूँ क्या मैं, नौकरानी? ई बेटा हमर सही बात कहल। चला लूंगी बुढ़े करके, सीधा पूरा उठा दूंगी मैं। जा जा जा। समझ में आया? जा बुढ़िया, इधर आ, इधर आ। बाप रे बाप, ई बात तो सही निकल के ले गई, सही निकल गेलै। आई सर दर्द कर रहा है, सर दर्द कर रहा है मेरा बहुत ज्यादा। एक ये उठा। कनिया, हम ससुर छी अहाँ। हम सास छी अहाँ। हमरे हमार अरे बसनी। कोई नहीं हो मेरा, कोई नहीं हो, तुम एक नौकर हो बुढ़े और मैं इस घर की मालकिन हूँ। जो जो मैं कहूंगी वो तुम लोग करोगे बस। गए आई तक जे है आई। बड़की तो कहियो हाथ देखो नौकर हम बनल हियै। हां आई। आ तब देखियो ये बुढ़ा क्या बात कर रहा है, क्या बात कर रहा है, क्या बात कर रहा है? ये तो घर में लाके कैला मारे। चलो, क्या लगता है तुमको, क्या लगता है? बड़की का तारीफ करेगा, बड़की का तारीफ करेगा, छोटे छोटे कमीने कहीं का, कमीने कहीं का, बड़की का तारीफ करेगा बुढ़ी। बड़ी तो तुम्हारी अच्छी है, बड़ी तो तुम्हारी अच्छी है, बड़ी तो तुम्हारी अच्छी है। बाप रे। बाप रे। मैं बुरी हूँ क्या? क्या उठना गए? मैं बुरी हो गई? बाप रे बाप, बुझियो कन्या, ये ना किया हमरा सबके मारै छी का? आई। क्योंकि तुम लोग मार करने के लायक ही हो। माता पिता हम सब लागब। आई हमरा मारै पीटै छी का? लोग सब की कहतै? देखो, जो जो मैं कहती हूँ वो करो। बाप के नौकर छियै। उठा उठा दबाओ। देखलियै संस्कारी पुतहु है। भने पिटाई लागल। कूट के संस्कार अब भरल पता चल देखलियै गया ना? हमरा बाबू के। मारलकै ने लाते लाते एरे एरे। भने आरो बुढ़िया के देखियौ की की करे। बुढ़िया के तो गुरका देलकै, देखियौ बैंक के बढ़िया तो गुरका मारलकै, देलकै जेल दोगला के तरफ। दोगली के बढ़िया मारलकै। ठीक करे। बढ़िया। भोग भोग। बाप रे बाप। ए बुद्धि, कुर्सी लेकर के आओ, मेरा पैर दर्द करने लगा। अहाँके बाप के हम नौकर छी जे कुर्सी देब? आ बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप। लाबै छी, लाबै छी, लाबै छी, लाबै छी, लाबै छी। दे जल्दी दे। नौकर है, मेरे से जुबान लड़ाएगी? मेरा नौकर है, मेरा बाप का नहीं। बैसू। चलो, मेरा पैर दबाओ। बाप रे। पैर दबाओ दोनों का दोनों। बुझियौ, एहन बात कहै छी का? लोग सब देखै की कहतै का? ए बुढ़ा। बजतै। लोग का पर है कि मेरा पर है? या। लोग का पर है। हम तऽ कहबै दाबू दाबू। जतै छी। दाबू नहि तऽ मार। दाबू। दाबू दाबू, एकरा से मुंह नहि लगा अब करबा खानदान। दम नहीं है क्या? इडियट परिवार, ओह my God. ए बुढ़ी, जोर से दबा, जोर से दबा। दबाबे तऽ करै छी कनिया। ये जोर से जाथी न गे। जोर से दबा उठा। दबाबै छी कनिया। दबाबै छी का? दबाबै छी। दबाबै दहेज छी। के लेने के टाइम में कितना नाटक किया था तुम लोग। मेरा भाई 50,000 रुपया कम दे रहा था, 9.5 लाख दे रहा था, तो नहीं, पूरा 10 लाख ही चाहिए। और तुम्हारी बहू जो है मोटी मोटी, तो खूब नाच रही थी, नहीं नहीं, गाड़ी भी चाहिए, गोल्ड भी चाहिए। तें दुआरे यहाँ जे नाच नचा रहली है आ गुलाम बने छी हम दुनू प्राणी के। आई भने बने रह तोरा, भने बने रह गुलाम। सुनू की ना, कहिया तक ई धोछी के जुलुम सहैत रहबै? आय, ई सब पर अत्याचार करे है, हमरा मारलक, अहाँके मारलक, बुढ़बा बुढ़िया के गंजन करे है। हम तऽ कहै छी एकरा भाई के फोन कऽ के बजाओ, तकर बाद एकरा पता चलतै, बुझलियै? चलू। एकदम सही कहै छै। चल, ओकरा भाय के फोन कऽ दै छी। ई मुँह पता बुढ़बा के हम कहै छलै कि दहेज वाला पुतहु नहि करतै, ले दहेज ले आरो। इतना छोट बच्चे बुढ़ी, तुम ही तो कूद रही थी। गे। मेरे यहाँ से जो पेटी में सामान सब आया तो ये सारी नहीं है, ऐसा नहीं है, वैसा नहीं, तुम भी बोल रही थी ना। आज तुम बोल रहे कि मैं मना कर रही थी। जे कहबै से हम सब करब। कहीं का नहीं मारू। नहीं मारूंगी। जो जो बोलूंगी मैं वो सब करना। मेरे टाइम पे खाना नाश्ता सब रेडी रहना चाहिए। हाँ, ठीक ना? मैं नहाने जाऊँ तो मेरा सारी जो भी ड्रेस है मेरा सब आयरन करके मिलना हम चाहिए। खींचेंगे, हम खींचेंगे। सब ठोका। अच्छा साड़ी। उ केना खिदे त लाज नहि होइए। किसी से मेरे को कुछ नहीं लाज है। कैसा घर में अपना बहन का शादी कर लिया कि रास्ता नहीं है गाड़ी जाने को? आए, गाड़ी को रोडे पर लगाना पड़ा और पैदल जाना पड़ रहा है। क्या करूं, क्या करूं, जो किस्मत में लिखा रहता है वही होता है। लेकिन अपना बहन का शादी किए आ कहा तुम घर में हरबिरो मचाए हुआ है, हैं? सास को मारती है, ससुर को मारती है, दियादनी को मारती है, भैंसुर को मारती है। उसको वही शिक्षा दिए थे, यही संस्कार दिए थे, हैं? लगता है बड़े घर की बेटी है ना, इसीलिए लार प्यार ने उसको बिगाड़ दिया है। जाते हैं, उसको सिखाएंगे, समझाएंगे कि ऐसा क्यों करती हो, बड़ों बुजुर्गों पर क्यों हाथ इतना उठाती हो, हैं? इतना जुल्म क्यों करती हो। जा रहे हैं उसको बढ़िया से समझा बुझा देंगे, उसके बाद हम जाएंगे। काम छोड़ करके हमको आना पड़ रहा है। पिताजी भी हमको बोलेगा कि छोटा तुम कहाँ चला गया। या दबाओ। माथा हल्का भेल आय। अरे बुढ़ा जोर से दबाओ। अरे तुम क्या कर रहे हो? दबाबै छी, पंखा दबाबै छी। पंखा डला, पंखा डला, मुझे गर्म लग रही है। My God, पंखा दियो, पंखा दियो दहेज जल्दी। लेने टाइम तो इतना ले लिया, लेकिन इस घर में तो एसी भी नहीं, कूलर भी नहीं है। अरे जोर से बुढ़ी। बाप रे बाप, हमर सबके किस्मत जरल छेल, ऐसन मौगी कहि आनली। कितना टेंशन दे देता है। ए बुढ़े, बाबू। सिगरेट जलाओ मेरे लिए। बाबू बाबू। कते फसौना बाबू करे लाइले हन। बाबू, आय, आय, की बात क्या है? हुआ? की बात है? संस्कारी पुतोह के में हाथ के केहन लागे छ मारपीट? बुझा बुझा। चलो चलो बुढ़े, सिगरेट जलाओ। कथी मारपीट? जलाबै कथी मारपीट? आय, कथी मारपीट? चलो। आब इहे दिन बाकी रह गेल छला। तुम तो एकदम साइलेंट रहो, मैं ए, बोल रही हूँ ना, ए, मेरे खबरदार। पीछे कम बोलना मत। चुप जला दो करा सिगरेट, दे। जलाओ। बाप रे, बड़वा मारता, चुप ना। बाप रे हाँ बाप। हाँ, लगतो तो ठीक है ना। मुँह में सटाओ, सटाओ मुँह में। हाँ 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 आ हाँ हाँ। बाप रे बाप रे, गाँव घिमा देलक, गाँव घिना देलक ई सब तऽ। लोग सब तऽ थूक धरै है, थूक धरै है। किसको? तुमको? तुमको, तुमको। अरे हमको क्यों थूक धरेगा? ओ, बंद मैं तो करो ना। दहेज देकर के आई हूँ। बंद करू ना। अरे ई बात गाड़ी हमारा सुनते। बात है। दुनू चारू मारि खेलिए। हमर, हमर, हमर। की अब केहन मोन करै छ? कहै छलक बड़ा हमर छोटकी पुतोह बड़ नीक है, संस्कारी बड़ अछि। संस्कारी है, हाँ, तऽ केहन पीट पीट के अछि? भरल है, ए बाबा, घर से मार लेतै। जेहन सोच सोचै छलै ओहन बात नहि छलै का। हाँ। तू सही बात कहली जे तोरा मारलक हन, ए तऽ हमर दुनू जादे प्राणी के है, मारलक तब तक नहीं बोले तो फिर उठा उठा पटक। हाँ, अरे तोरा क्या तऽ चीज नीक का केलको पंचायत हो रहा है बाबू, तुम लोग नीक को? केलको। नहीं कुछ नहीं कुछ नहि कहै छै काम धंधा करे के सब काम आदमी के धंधा मिल के। देखो। एक जगह सब इकट्ठा हो जाओगे? नहीं, नहीं, सबको सब काम है, जाओ काम करो। ला ला हो के ना। ए अपन सुनो, अपन काम काज में लागि जाही। सुनो। हे, हाथ हटा, हटाउ। ए हम अहाँके भैंसुर छी। भैंसुर तो क्या है, भैंसुर हो तो क्या है? रे मैं ससुर नहा करके भैंसुर कपड़ा रखी हूँ, बाल्टी में जाकर के अच्छे से धोकर खिलाओ। जो जो जाओ जल्दी। खींच के हम ला। बाबू के लिहाज करै छी तऽ हम तरसा टाइम दितियौ। ए कुछ नहीं कर पाओगे तुम। ए मोटी, आ तुमको तो मैं बोली थी चाय बना के ना। कहाँ गया छे बेटा? कहाँ गया बेटा? छोड़ दे है। बेटा, कहाँ दे कन्या, छोड़ दे, छोड़ दे, कहाँ गया? बना दे, बना दे। छोड़ कैसे दूं मैं? छोड़ कैसे दूं? एक भी काम ढंग से नहीं होता है। अरे ई की कह रहल छी तू? हैं? देखियौ कुटुम, देखियौ अहाँके बहिन हमरा सबके मारैया पीटैया। एने बहिन के सिगरेट तू पिए छी हे? हाँ बाबा, अरे तू पगला गई, तोर दिमाग में खराब हो गेलो। अरे मैं हैं? सिगरेट के खुशी से बहिन नहीं पगला पिया। गेल, हाँ। मुझे ये लोग बंदर का परिवार इतना टेंशन दे रखा है, हम सब उस बंदर के टेंशन परिवार में छी। मैं सिगरेट पीने लगी हूँ। अच्छा तोरा ज्यादा टेंशन भऽ गेलो। तू हाँ, तो- शहर वाला बात तू एता पर बुझै छी? हैं? जे मन में आबै से कर लागै छी। ई के लगतौ तोरा पता हो? ई सास लगतौ माय समान हो, ससुर लगतौ बाप समान हो, आ ई तोर बर दियादनी भेलो बड़की बहिन समान भेलो। मारलक हमरा दुनू भैया, प्राणी के। मुझे किसी को सास ससुर भैंसुर दियादनी दीदी नहीं बोलना मुझे। चलि एलियै भाईजी। हाँ। हमरा से कपड़ा खिंचाबै भैंसुर से, देखियौ ना, समझैयौ बहिन के। ई बड़ भाई भेले कन, बड़का भैया भेले कन, कपड़ा भाईजी भेले खिंचवाबै कन। है। आ भाई भैंसुर से तू कपड़ा धोआबै छी? तो क्यों ना धुलाऊंगी भैया? ये जब दहेज लेकर के शादी किया है तो मैं तो रानी बन के रहूंगी ना। ये सब मेरा नौकरानी है, कोई भी किसी से रिश्ता नहीं है मेरा। अरे दहेज सबके सब दै है, सबके सब लै है, तै के मतलब ई ना कि सबके तू गुलाम बना के रखबी। बड़ो छोट के लिहाज है कि नहीं? तो इहे कोनो संस्कार लिहाज सिखल नहि। इहे हमर संस्कार दुनू तोरा सिखल प्राणी के मारलक हन थपड़े खूब थपड़े। मार मारलक, उठा उठा हमरा पटकलक हन। बेटा के मारलक हन, बड़का बेटा के। मतलब शहर में तू पढ़ लिख के लेलही, शहर में रह के गेलही, संस्कार तू बिसरि गेलही अपन आदमी के। तो क्या मैं काम करूंगी इस ओ घर में? कहावत तोरा नहि करे छै। पड़तौ, ऐ शांत रहुआ, तोरा करे पड़तौ, जे अरे करतौ चुप से रह तू। करे पड़तौ। ना दहेज दे करके शादी क्यों किया? मैं काम करने के लिए नौकरानी बना करके भेजे हो। हाँ तऽ कथी भऽ जेतै, कथी भऽ जेतै? काम नहि करबी तऽ लुरि बुद्धि क्या सिखेतौ? सब दिन इहे बुढ़ा बुढ़िया बना के खेतौ। आइ बूढ़ पुरान है पाकल आम काल्हि जाके गिर पड़तै, मरि जेतै। तो ये है ना, ये ये अभी साथ में हो तो तोरा बना के खेतौ, अलग भऽ जेतै, भिन्न भऽ जेतै तऽ के बना के खेतौ? लुरि बुद्धि सिखने रहबी तब हम ना। सब एकरा साथे नहि रहब। नहि, नहि, हम अपना दुनू दुनू प्राणी प्राणी अलगे अलग रहब। भऽ जाइ छी। अलगे रहब। हम एकरा सबके साथे नहि हम रहब। अपना बहिन के सिखैयौ। ससुरारि बसल छी, आब कुमार नहि छी। नैहर वाला बात करबी, नैहर में भौजाई के साथ जेना करै छली तऽ हमसब बर्दाश्त करै छलियौ, लेकिन सासुर में छी एना जे करबी तऽ लोक नहि बर्दाश्त करतौ, कते दिन तक झेलतौ? तैं दुआरे बड़ बुजुर्ग भेलै, सब तोरा से श्रेष्ठ भेलौ, माफी मांग सबसे, कई गलती भऽ गेलै। आइ के बाद ई कपड़ा सब जे छोटका छोटका पहिन पहिलियै, कुमार में पहिने छलियै, शादी के बादो तू ई सब पहिने छी। तो मैं क्या करूंगी ये कपड़ा? जे आदमी के देखी तऽ पूरा बदन एक ढकल है का। भैया ये काहे हाथ का के गांव गंवार की है तो पहन लेती है, मैं नहीं। जेहन देश तेहन भेष बना के तोरा रहे पड़तौ, जैसा देश वैसा भेष बनाना पड़ता है। माफी मांगो से। वएह बुझियौ ना। माफी मांगो माता पिता से, सब माफी मांगो। नहि बौआ, हम नहि रखबै साथ में, हम भी नहीं हम रखबै। बड़की बेटा पुतोह में रहब का, ई अकेले अपन बनेतै। बाबूजी गलती भ गेलै, आब देर से सही सुधरि जेतै, संस्कार हाँ, चलि जेतै बाबूजी, धीरे धीरे। माफ कर दो मुझे, मेरे से गलती हो गया, अब मैं ऐसा गलती नहीं करूंगी। हाँ। सासू माँ मैं गलती नहीं करूंगी। बाद में गलती करो तो आपको माफी बड़ी मांगो। बहन की तरह मानूंगी, बड़ी दीदी की तरह, प्लीज माफ कर दो ना दीदी। आ तोरो मेरे कहै से छौ गलती दीदी, तू नहीं एकरा होगा। सिखेबही ना, नीक शिक्षा नीक संस्कार देबही ना, बतेबही ना साड़ी एना पेरे ओना पेरे। रे बौआ, हम तो अपना जान के एकरा नीके बार बात बुजुर्ग के सिखाबै केना छी। इज्जत करे से सब बात कमही ना। सारा अरे संस्कार दै ओकरा छियै। सिखायल जाइ छै, सीखे के लायक होइ छै, बुझलियै? सीखे के लायके नहि छै। सॉरी भैया, तऽ केना सॉरी, सिखेतै यौ? प्लीज एक्सक्यूज मी, सॉरी अच्छा, भैया। भऽ गेलै, भऽ गेलै, माफी मांग लेली। भऽ गेलै, भऽ गेलै, कहली भऽ गेलै। कि चलू हम अहाँके साड़ी पहिराबै के हाँ, सिखाबै लऽ जा। छी। हाँ, ठीक। आज से पूरा जिम्मेवारी अहाँ पर दै छी, अहाँ जे समझाइयो बुझाइयो। गलती से बड़ा जे माफ करे से सबसे बड़का होइ है। अब बाल बच्चा जाने नादान है का नहीं समझ पेले, शहर में पढ़ले पढ़ले बढ़ले की तैं तो नहीं ओकरा ओते दिमाग भाईजी मान लिए अहाँ शिक्षा के ज्ञान देलिए, कम से कम घर तरीका तौर तरीका के ज्ञान दितिए ना। मेन बात है गांव देहात में शिक्षा रहले के नहीं ज्ञान ना। से नहीं होइ छै। हर हमेशा से सब शहर में रहले, हम तऽ गांव शहर में शहर के केना होइ छै अहाँके भाईजी? मुँह ठोर देख कऽ हम ई सब बात जे बिसरि गेलियै, नहीं तखनी बवाल कऽ दे रहतियै। हाँ अच्छा छोड़ू, बात खत्म करू। पुतहु से मारि हमहूँ बुझो खेलियै काम काज छोड़ के लिए छुट्टी पर बाबूजी से पुतहु से चोरा मारि के लिए लिया, हमें सने से एकर मिठाई के रख लिया। हम चलै छी, हमरा लेट भऽ रहल है। एलियै हन तऽ बैठू। नहीं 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 बैठो, हम काम छोड़ के लिए बाबूजी से चोरा के लिए। हम तऽ पूछते जे कतऽ चलि गेलै मंगला, तऽ फेर हमरा बात कहते कहते जे ससुराल में एना एना भेल के बहिन के ससुराल। चाय ताय पी कऽ जाइ नहीं छी ना। पूछो अच्छा सब ठीक है, हम भाईजी के छोड़ दै छियै, चलू। हाँ चलू चलू मंसूर भाजी। फेर दी चौक पर। दर्शक बंधु, अहाँ सब की देख रहल छियै का? की देख रहल छियै? ई जे खेला बेला हमरा घरमे होइ छलै सब दहेजके लऽ कऽ होइ छलै। आँय, अपना बेटाके जे बियाह केली जते दहेज लऽ कऽ, ताहि कारण ओ लड़की जे है हमरा सबके चलनीमे चालि चलेलक, चलनीमे पानि भरेलक आ एते शोषण दमन केलक। बुझलियै कि नहि बुझलियै? ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि दहेज लेनाइ देनाइ बन्द करू, नहि तऽ एनाहिते अपने सबके पापड़ बेले पड़त। देखलियै ने, हमर सब गुलाम बना कऽ रखने छलै हमर पुतहुआ, तेँ तऽ अहूँ सब गुलाम बना कऽ राखत।